भुला ए भुला छियै बाप रे बा हे सुति रहू न 10 बाजि गेलै अभी तक ले सुतला हब आ पढ़े के जैतै एना ये नहीं उठते आइए हे छोड़ो ना तो बनन करके धो देने छियै पजिया के देखिए देखिए ये रात के कथी करते से अभी तक ले नींद एकरा चपने है आइए नहीं उठबी ये दुबे कहीं कहीं नहीं करना जो ना अपन काम कर ना ये अपन हम काम करो अच्छा ठीक है रुको रुको भीतर खसवा के गे सार पेटी नहीं तर गे तू सलाह मुझसे कैसा की चली है नहीं सलाम मुझसे कहते कहते मुंह दुखा गेल हमरा अहाँ सुन ली रुक सर बेटी तोरा हम देखबी छु हम रुक कते घास भऽ जाइ है बौआ के उठा दो ना पढ़ै ले जेतै लेट भऽ जाइ है छोड़ा के सब दिन स्कूलो छूट जाए माय गे या माय गे या बोला के सब कथी भेल कथी भेल या माय गे हट बोया हट कल मार रे हम सुधर चले पूरा दे हमर बिछा देल का माय ये नहीं उठे चले बलान के छिलिए तैयो नहीं उठले ओइ द्वारा हार के नहीं पानी धो कल देलियो नहीं उठलिए कल नहीं उठलिए हम अपन हम सुती छी हम ते तू खाइ ओकरा कल तोरा पढ़ा जा के नहीं हो से आय पढ़ै ले जेतै से नहीं जो चुपचाप नहोगा आ जो स्कूल बाप रे जो तखनी मार कोन के पीतै थियो सलाम मुझे कैसे पूरा भिजा देल का सलाम से बलन के निकाल लगो तो कइलो नहीं थी गेल हिया आँख खींच लगो तो उठलिया आ पानी पड़ेल को हम नहीं जब पर जो नहीं जेबे पर नहीं जब आओ केना पानी पड़ेल कुआ ओसे बेसी हम अखनी दो पखर में जाकर के बो या गेला कि नहीं सारा धुआं में तन या माय यहाँ नहीं रही तो पूछा हमरा बरनिया बरनिया ठठेती जब बुझे जो तोरा भात उठा दे तो हमरा कहत नहीं कहलो तू पानी ढार देल या ये माय कहते कहते नहीं हमरा मुंह दुखा गेल कभी से कहे भोला उठू ना जाओ ना पढ़े उठबे नहीं कर सके चलो जाओ ना सार के बेटी तो हमर जब मन तो तभी उठबी हो ठंडा महीना है ना तब पित लहर गेल या ये माय ये चलो ना हम घर के ना बाहर में के ना में ठाड़ा भेलियो ना मारत हमरा तू हो तो तहिने छ उहो तहिने हो हां लिया दे ना सर के भगाबी के मन छै तो जाइते मात्र हमरा भगा देता तो झूठे के की लेट भ गेल आ एक घंटा सार हमरा एते रौदा में फील्ड में चल रखने मन तो करे चल सार के चश्मा फोड़ दी थी आइए तखनी से कनिया हल्ला करैया नहीं सुनाइया थाकल छी से मन झमा गेल ये तखनी से कहलक भूख लगल है भूख लगल है अखनी भूखे न लगल है मन झमा गेल कथी खाना तक कखनी गेलियै पढ़ै लए ये जा कनिए देर पहिले गेलै ये अबै है कनिए देर कते देर पहिले आधा घंटा तऽ ई एते सवेरा अकेले अबै है शनि छियै आइ से मंगल है आइ तऽ शनि है आइ मंगल है तऽ छुट्टी होतै कोनो अच्छा आबै है तऽ पूछै छी कथी के छुट्टी है आइ के मरि गेलै हेतै कुछो के बंद नहि हँ ओना तऽ देशमे सब दिना हड़ताले रहै है हड़ताल कथी के हड़ताल छलै रौ घुरि कऽ चलि एलियै कतू के नहीं छलै कनी देर लेट नहीं भ गेलिया सार चश्मिलिया हमरा चले एक घंटा फील्ड में रखने के मास्टर हाँ तो कथी है एक घंटा गेला भेबो ने केलै आधा घंटा भेलै तऽ एक घंटा केना खड़ा कऽ देलकै आधो घंटा पर रखले के नहीं फोन ए आइ रौ तऽ तू लेट करै छी कैला से कनी देर सुतऽ में लेट भ गेलिया सुतऽ में लेट भऽ जाय राति के कथी करैत रहै छी कहाँ कतू पढ़ाई करैत रहै छियै राति के तू पढ़ाई करैत रहै छी ने हमरा सिखबै छी हम नहि देखै छी आब आ ओना हम आब नहि पढ़ऽ लिखऽ वाला छियो हम नहि नहि जेबो पढ़ऽ लिखऽ रौ बा, नहि पढ़बै लिखबै तऽ तू हाँ कथी हम नहि पढ़बै? पढ़बै आब कैले नहि कथी भेल तोरा हमरा- नहि पढ़बै हमरा पढ़ाई लिखाई में आब मन नहीं नहीं लगियो हम खेती बाती करबै मन नहि लगे नहि तऽ एकरा पढ़ै कथी करबै खेती पाती तोरा बुझे तो गेल हेती नहि कहूँ पढ़ैत नहि नीक लगैत होतै दिमागे मोटे अहीं जकाँ दिमाग मोटे तऽ कथी लए हँ हमरे जकाँ मोटे हँ तऽ बड़का पढ़ि लिख इंजीनियर डॉक्टर रे भऽ गेल छी तऽ तोरा सुन तऽ खेत में तऽ भोरे 4 बजे उठि के काम करऽ जाय पड़े तऽ उठल होतो 4 बजे तऽ ओ अपन खेती अपना खेत में कभियो चलि जाओ कभियो नहि किसानो जाय है खेत में टाइम टेबुल से काम करे ला तऽ तऽ नहि तोर तोर मन कथी वही सार के खाली मास्टर के बात सत है हाँ। ऊपर से ढौआ दे सार के लेट हुए तो मारबो करी है हाँ मास्टर मारतो बुद्धि दे मास्टर तऽ मास्टर नहि मारतौ तऽ के मारतौ? नहीं जेबे हम पढ़, नहीं केबे मार हम। ओने मारे सुन, देखिए सवेरे उठ स्कूल जो, हाँ, आ सवेरे जेबही तऽ नहीं मारतौ। मास्टर नहीं मारतौ आ पढ़बे। हम नहीं जेबे, समझा दे मत यार, हम नहीं जी स्कूल तिस्कूल में नहीं पढ़बो आब हम। पढ़ब में तोरा मन नहीं लगे। ले बैग ले जो, जो ने बैग लके घर एत। आब हम काल्हि से नाम हमर कटि गेल स्कूल में के जाके कटा आ दी। सुन तऽ नहीं पढ़बै तऽ करबै तू कथी? खेती बाड़ी करबी नहीं कहै छियो ना। अहूँ के कान में कथी छेकी हवा नहीं सुनाइया आय? खेती बाड़ी करबै है? हाँ। नहीं ओकरा मन लगे हो नहीं पढ़े नहीं ला। ठीक है, सब खेती पढ़े बाड़ी लिखले कर है। तऽ हमरा जरे जेतै नहीं खेती में? हाँ, तऽ खेत में जैते जेतै ना, ने? हाँ, जैते ना। जेबही ने अखने? आइ छुट्टी नहीं। कथी के छुट्टी? कथी के छुट्टी? किसान आदमी के कहियो नहीं छुट्टी हुई खेत में काम करे वाला के। हाँ, जो बाप संगे जो। काल्हि भोरे भोरे जब आ बुढ़िया। भोरे भोरे के बात नहीं होते। चल, चल खाना ये खा। खा ले दिया, चल चल खोको, चल हम बात। कोनो बात नहीं, नहीं पढ़लक तऽ पैसो तऽ बचलै ने, मने नहीं लगे है। सबके बेटा पढ़े लिख कथी नहीं करे है नौकरी, बुझलिए कि ना? ओहि लए केला ढार भेल छी रे? तू कहले खेत में काम करब ने, दली भरा। माटी लागि जेतै। तो साले माटी नहीं लगता पर। हम दल नहीं फोड़बो, भली लबा हम कोदारि तामि दै छियो। ले ले। हाँ, दियौ ना, अहाँ ई हम ही करै छी, ले देखी देखी कोना के नहीं पार है कोदारि, नहीं अबे तो सीख। देखी देखी कोदारि के, कोदारि के एना के पकड़, हाँ एना के आ माटि के ओहि पर उल्टा दही, ओकरा कहै तमना। देखी देख ले देख कर, कोनो हुनर सीख ना। कहाँ निकली है? फारे फारे कैला पारे छी? उल्टा के। हाँ, एना उल्टा कैला पकड़ै छी? देखी देखी। हाँ। यहाँ से ऊपरी है। हाँ। ये तऽ है, हाँ। सिखबैये ला 4 दिन लग। आ सिखेबै नहि कोनो बात। देखी देख हेला। हाँ। एना के पात ले। उल्टा उल्टा कैला पकड़ै छी उहा? होला ना। हाँ, ले, ले, ले। जा खदा बनाते है। एकै ठमान, एकै ठमान। चारू भर। एकै छक पार न, एकै छक वही पर उल्टा, वही पर। नहीं वही के मत आए मारी आए, हमरा बुझे नहीं उल्टी आए। अरे तोरा कहै छौ हल्का छौ लैला तऽ बात नहि बुझै छियै, देखिए। हल्का लई न, हल्का। उल्टा एना कर, हाँ देखि जा। बैठ ना। देखि जा देखि जा देखि जा। कोदारि में धारी भागो है ये ना आए। तऽ धार आ क्या हमरा बुझे केना होइया, हमरा बुझे केना होइया? बकरी पर रुकाते के होए लगा से कि माइटे देख। खुने खाए। गे दैया गे, कते लाग गेली गोर में ई। दली फर, दली फर, तोरा बुझे कोदारि देखबे कर 3 दिना। दली फर, दली फर। फर दली पेट को फर। दली फर। ये ना के फर है धर। दली ये पर ना दली। ए पे लगा ना ना। एमे प्याज, एमे प्याज करबे, दली फर। हां, प्याज पूरे में रोपि दी। हाँ। हेबो कर दे जे कनी मनी बेचो ले। हाँ। कहाँ फूटी दली ई? आब दलियो ने फूटे ओकरा फोड़ै बुता। छी नहीं हम सब तारा। हाँ पर। चारो भर घूम घूम के फोड़ै छी नहीं। ओना कर के मार छिटिया है रे। छिटियाई तो है। करू ना, कर दियौ ने ओकरा, टहल ही दियौ ना, टहलतो टहलतो सीखते ओ। मूसा ई तऽ बूढ़ पुरान के काम करे वाला है की, हम जर जबान जाऊ तोरा दे ओकरा सबके। ये रसा रसा छोड़ा सीख लेतै अहूँ से बेसी काम करो देखब। से तऽ जर जुआन है। हाँ, अहाँ तऽ थाको जाइ जो नहि थाकबे नहि भुला, नहि थकबे नहि। आब शरीर मोटा गेलै तऽ आब थकबै ना, एजो भेलै ने ये हैं। ये बॉडी का ये छोड़ कहाँ है? हमरा लागल कि दली फोड़े के पछाड़ी में ई सार केना चलि गेलै दली फोड़े ला? ये बुझाइए भाग गेल ये। अरे साले। मन नहीं लगले छोड़ा। कहल कि हम खेते में काम करब तऽ कहली चल कर, आब एकरा खेतो में नहीं मन लगे है। आप ही कथी करते ये? से तऽ ओकरे से पूछऽ पड़तै कि आब तू कथी करबे। ओ बुला। आय। कत हे हे दे दे दे। कहाँ ना? की बात पूरा गर्दे गर्दा भेल छै। हौ, खेत में से एलियै अखुन ते। हाँ, खेत में से अबै छी। अरे पढ़ाई लिखाई छोड़ देली? हाँ हो भैया, की कहियो, हमरा पढ़ाई लिखाई में साफे नहीं मन छलो लगी त हम कहलियै अपना बाप के हम नहीं पढ़बो, तो सीधा गर्दन पकड़लक आ खेते में लगल काम करबो। अरे आय खेत में काम करे में मन लगे? हाँ हौ, एको रत्ती नहीं मन लगी, ताहि दुआरे तऽ भागि गेलियै, हमर बाप सब कहिते है। अरे भाई, तोरा पढ़े में मन लगो, खेतियो करे में मन लगो, आब कथी में मन लगतौ त? से तऽ कोनो उपाय लगाबऽ ने भैया हौ, से मन लागे, हम बैठ के स्मच करी। अरे उपाय तोरा हम कथी दियौ भाई? अरे एकटा हम छोटका व्यापार खोलि देने छियै। हाँ। ओही से खूब कमाइ छी आ जिंदगी भर बुझा, जिंदगी भर आइस मौज करबी ओहि छोटके दोकान से। दुकान से हौ? हाँ, आ देखी सर सफाई देखी, पूरा जूता उता पूरा एकदम दिल दाल में रहै छी हम, आ तू देख धूल धाल में रहै छै। तऽ हमरा कथी करऽ पड़तै भैया हौ? रो हमरा खेत पथार नहीं है। हाँ। से तो हम छोटका दोकान खोल के आइस मौज करै छी, आ तोरा बाप के तो कते संपत्ति हो। से तऽ है। रो एको कट्ठा से 2 कट्ठा से बेच देबही। हाँ। आ छोटको दोकान जे खोल लेबही शहर में। हाँ। ऐस के जिंदगी जीबे। सचे में हौ? अरे तोरा ते संपत्ति जे हमरा रहती ना तो हम मॉल खोल देती, बड़का मॉल, आ 10 गो स्टाफ ओहिमे खटा देती। हाँ। आ कुर्सी लगा के आराम से बैठ के खैती। तऽ भैया तू टेंशन के लै छा, भुला इन द बिजनेसमैन, आप छोट मोट नहीं। हाँ। पूरा हाई लेवल, मतलब बड़का मॉल खोलबै। तोरा तोरा पूंजी हो तो तू बड़का खोल सकै छै, ओहिमे कोनो बड़का बात नहीं। आप खोलबे करबै, जाइ छी सबसे पहिने अपना बाप से ढोआ मांग। आ जे ओनर के प्रोसेस होते ना। हाँ। शहर में राखे वाला शटर कथी चाही तोरा, भाड़ा वाला कथी, हरेक चीज तोरा मेंटेन। अच्छा नहीं कोनो बात, ठीके बात कहै छो, लेकिन भैया तू हो आ बिजनेसे करऽ पड़ती हमरा। रो बिजनेस करबे तऽ बढ़िया रहतो, नहीं तऽ सब दिन पछतेबे। तिला जो छड़ा सब बुद्धि ले तऽ दिअ पड़तै की, अब अपने अकेले बुद्धि जे रखबै तऽ नहि बढ़िया बात होतै। गेल छली खेतला आ खेतला से या के अंगना में झूठे के बैठल हो, एकरा बुते कथी होते करे आ झूठे के बड़ाई करैत रही हो, से हमरा तो सोहाय नहीं हो कोई आई घर से भक्ति से। आर चन्नू भैया ठीके बात कहलक, लेकिन कथी खोलू? मॉल खोलू कि गैरेज खोलू कि शोरूम खोलू कि माँ सार बेटी सुनी छियौ, हम तोर भनर भनर मुंह में टेप साइट देबू हम। हाँ कला डन जकाँ भरमना छी से कोनो मंत्र पढ़ै छियै आँय? हम डन ले के भरभराइ छी आँय? हमरा ओते पीत नहि लड़को देते, देखते बाल्टी के पानी मुंह पर फेंक देब हम। लहले भोर के पीत सीधा काट देबू हम। हाँ आ भोर के पीत लहरल तऽ कथी कऽ लेबी अहाँ से आँय? निकम्मा आदमी नहि तऽ निठल्ला आदमी। गे गे भुल्ला छली पहिने निठल्ला, बुझले कि नहीं? अन्य या निकम्मा आब नहीं रह गेलियो भुल्ला, तोरा साई से बेसी ढोआ हम कमबै, आ तोहर साई जे दोसर में खटियौ, आ भुल्ला के आबू नहीं रहता है, भुल्ला रहते कुर्सी पे बैठल आ दोसर से काम करबैते। हे अब ये से धमकी नहीं दू, बुझलिए? आ कोनो काम कर लेब ने तब हमरा देब धमकी। करबे करबे की, आ ऊ तोहर साई जे 50,000 में ठेक रही है ऊ ना है, अपना को बहू के तो सीधा सोने से छाड़ने रहबी, तत्ते ढोआ कमाबी एके बेर। हे अहाँ बुते किछो नहीं होइत करे, बुझलिए? जबकि बात नहीं होते बड़ाइए करे छियै। कल भी ना तब तो देखिए हमरा बहू का नहीं सोना चांदी पहना लागी लालसा लाग जेत बा। जाओ त से अहाँ जरा मुंह नहीं लगाई हमरा बेकार। बड़ नहीं माथा फाड़ देबी हम। अथी प्याज बियाज साँझमे लाबि कऽ आ पटा दै छियै आ रोपि देबै। होतै, हम लाबि देब साँझ के। कतऽ गेल भैया? भुला कतऽ गेल? भुला। कनियो के नहि देखै छियै। कनिया हौ माय। कतऽ है? भुला कहाँ छ? कतऽ गेल रहत? ओमरे रहत घर में कतऽ घुसी आयल, नहीं तऽ चोरी में गेल होत ओमरे कतौ। चौरी में कहाँ गेली खेत पथार से? चोरी में से तऽ भऽ गेलै या नहि। आ ये कथी देख के वो अबित रहे बस हमरा जोरे लगा करैत रहे बस। देखियौ ई तऽ भिने फाड़ि। ऐ छोरा ओकरा जरे कैले मुंह लगबैत रहै छा तू? बुला घर में। घुसियाल कहाँ नहीं घर नहीं तऽ बैसतियै ना। कनि एक लोटा पानी लाब कनि। दऽ पानी दऽ। प्यास लागल रे। कतऽ गेल हीरा बुला? नहीं सुनै है नहीं है। कहै छलै कनिया बोलू झगड़ा केलक तऽ कतऽ चलि गेली फेर? नहीं होते घर में तब ना नहीं सुनी है, नहीं तो रहबो करै तऽ नहि सुनैत रहे। लो बाबू पानी। राख नहि पीबै। कथी भेल केला ओते ओकियाइ छा? या अदा दरो। तब सुनो घरे में छलिया। नहि नहि, तू हमरा कहली से पढ़ब नहि हम। चल ठीक है, ओहो बात हम बुझि गेलियै। तोरा खेतो के काम सिखबै छौ तऽ तू ओहो लए नहि रहै छै, तऽ तू करबे कथी, करबे कथी तू? देखो, हम साफ साफ बात कहै छियो। हाँ। नहीं हमरा पढ़ाई लिखाई में मन लगतो, नहीं खेती बाड़ी में मन लगतो, आब हम बिजनेस करबो। पढ़ला तऽ भेबे नहि करले, जा बिजनेस खोल ले। हाँ हाँ, कहाँ दुन बिजनेस करे तेहन बुद्धि हो तोहर। बिजनेसो करे ला पढ़ल लिखल चाही, पढ़ल लिखल। हम ओते पढ़ल लिखल छियै जते बिजनेस के हम सम्हारि सकै छियै, बुझलहो? वएह सुनियो। की विचार हो, कतऽ से एतौ ई? चाही हमरा ढौआ। कतऽ से आबै? कमा के धऽ देने छी ढौआ? नहीं। ढौआ? ढौआ कौड़ी बिजनेस। जते खेती पाती से दुनू भाई में आधा आधा फाटि दही, बात खत्म। गई माय गई। ओहि ढुआ आधा ढुआ लऽ के हम बिजनेस करब। कतऽ जेबही बिजनेस करऽ तू? कतऽ जेबही? तोरा बुते कहल बिजनेस? हाँ तऽ करबी ना, हम जाइ छी जनकपुर, बिजनेस करबै, बड़का बड़का मॉल खोलबै। हाँ। बुद्धि बड़का सारी बड़का हमरे मॉल। बेटा है कखन तो काल हमरा शंका लगैत रहैया। नहीं नहीं, तऽ अहाँके बेटा नहीं है तऽ ककर नहि बेटा लगैत है? रहैया हमरा शंका। तऽ सोहाद वाला। नहीं नहीं, हमर जटका बेटा कते बढ़िया है के हैं कमाई जान अपन गेली। कतो 2 रुपया जाके ई बारह उतरना में भऽ गेल अहाँके छोटका भाय आब तहिने अब सेम। लान ढौआ, बेसी नहीं बुझना, जमीन के कागज पत्र ला। कथी? जमीन के कागज पत्र ला ना। मारबो मुंह मुँहे फुला देबो बेसी जे बजले तऽ। आ जमीन नहीं देबा तऽ हमरा 10-15 लाख रुपया चाही, वैसे बेसी लगतै तऽ बेसियो चाही, लेकिन कम नहीं चाही। लेकिन तू बिजनेसे करबा? हाँ, हम बिजनेसे करबै। कथी मुकान तक छा? लावा ढौआ। कमा के धऽ देने है। दुबई तो चुप वैसे रह ना। 15 लाख रुपया दियो। कहियो ओकरा घूर के छिराय। बजी तऽ हमरा ठीके तऽ कहियो कोनो माथा में बेजा किस करू। मारऽ लगी हबा। ओकर घर वाला कमाइ है तऽ नहि कहतो। तोरा हम बुझि रहल छियौ, तू कोन गति में तोहर दिमाग चलि रहल हो ने, से सारा चीज हम बुझि रहल छियौ। नर्वसा आ गेल है। ये माय, हमरा कथी लगी हबा? ओकर दिमाग में जा घुसाई गेल, पागल भ गेल। अब ई लाचे जाय पड़ते ओकरा ठीक कराबे। सार बेटी बढ़िया से कहते अभी है नी, लाची जाए कि रांची जाए है? तू ये रांची जे भी जाबी। है, जे भी है। केला जाओ हम रांची? ओकरा ल जाओ ना रांची। नहीं तो तोरा कहल होई ताहि दुआरे कहलियौ जे भी है। हम नहीं जाए छे, हमरा ढवा लावा ना, चुपे चानी लेट होया हमरा, आई साँझ के टाइम में निकल के आ। बुझलियै? नहीं हो तो पहले कनी दिन हमरा जरे खेती पाती एको दिन हम नहीं, नहीं करबो, एक सेकेंड नहीं करबो। अब हमरा ढवा चाहिए तो ढवा चाहिए, बाकी बात कुछो नहीं हम समझे छिए। अये माय, एकरा मिर्गी होई अभी हबा आय से तो जोर जोर से बजी है, एकरो ते विचार नहीं लगी हबा सब बाप ला केना बत्ती नहीं बत्ती से। नहीं, तू बिजनेस करबे करबे है? हाँ, हम बिजनेस करबै। आ काल्हि के दिन में जे क्षतिपूर्ति आ कुछो नहीं भेलो तब? जे हमर हिस्सा है से दऽ दे ना। तोरा सबके केला कतौ होइ छौ आय? ये हम अपना धन के राखब चाहे बुरायब। ये ना सुनू, ई बाप जेठ भऽ गेल, काल्हि एकरा फाटि के दियैयो पड़त, आइयो दियैयो पड़त, दऽ दियौ। हाँ। दऽ दियौ जे पैसा बिजनेस चाही ना? पैसा ना, आधा के हमरा धन चाहिए, ओ धन। ओते बराबर के बिजनेस करे ले तोरा पैसे चाही ना? हाँ, चाही ओते। हैं? हाँ। चल, तोरा हम पैसा दै छियौ, चल कह दे, 15 लाख से भऽ जेतौ ने? आ कहूँ कम भेल तऽ हम आरो मांगबो तऽ आरो दिअ पड़तो। कैले कते के जगह जमीन है से आइ? 15 कट्ठा वही आओ, 2 कट्ठा वही आओ, 4 कट्ठा पूरो भर आओ। आई खेत बाड़ी जे अति कथी की घरारी सब बुझिया। जमा कै लाख भेलो से जोड़ तऽ तू। जमा नहीं, धान खेती के कते? नहीं, जोड़ दियो ना भाई, कै लाख भेलो जोड़, कै लाख के संपत्ति भेलो जोड़। एनाहिते बुझो ना, कम से कम 80-90 लाख के जमीन होई है, वैसे बेसिए के होई है। बुझलियै? दूगो खेत बेची छी तऽ मात्र। आ तो तू दुइये भाई फाटि लेबे, आ हम दुनू कतऽ रहबै? अपन रहिया जेठका में। हमरो आर के फाट चाही, 3 हिस्स होतै। 3 हिस्स तऽ 1 कट्ठा तू सब राख ला, बाकी बात हमरा सबके दऽ दे। नहीं, 3 फाट होतो, 3 फाट। अच्छा, 3 फाट, अच्छा कहियो फाट करवा तऽ कला, लेकिन आधा के हिस्सा ला। ओहि हिसाब से तोहर 25 लाख रुपया बने हो। हाँ। आइ साँझ तलिक में हम बंदोबस्त कऽ के तोरा दऽ दै छियौ। हाँ, आइ साँझ तक में आ सार चाही। आइ दिन से घर में पलट कऽ नहीं अबिहे। नहीं अबो ना आइ। नहीं अबिहे। नहीं अबो, अखुन तऽ जाइ छियौ, ढोबा हमरा रखने रहिया। करते वो हमरा कटते, ए घर में आइबो नहीं करते। कर दियो एकरा अरे बिजनेस। केहन केहन मती भऽ गेलियै? वएह कहलियै, एकरा लागल है बिजनेस के लत ने, कर दियो। अहाँ सुन के भसा देने छै। आ बाबू जब भुला के बिजनेस करब ने तऽ करे दियो ओकरा, आ कहबी ओकरा आइ दिन से घर में नहीं टपेला। हे हाँ, तो ओकरो कहना में ठीके है कि ओ कथी के लावा धका देखेते एठिना, जब ओ अपन ढुआ लऽ लेते तऽ आँय। हाँ, ठीक है, ओकरा पैसे के चाही ने। हाँ। ओकरा पैसे हम व्यवस्था कऽ के दऽ हाँ, दऽ दियौ पैसे, करते अपन बिजनेस, तोर गोर हाथ धू कोना। आर एहने यश के जिंदगी हम जिया चाहे छली, लेकिन हमर बाप हमरा जिया नहीं दै छलै। आ तेरे के कते कसके लाट मारल छै सार के एको बूंद नहीं छोड़बै। हाँ अरे चल भैया, आवा ना, पेट बन गेलै। अरे तू पी ना पी, हम भुजा बना दै छियौ। हमरा इधर दुकानो देखऽ पड़ैया। हाय मर दे तू, आवा या नहीं हमरा जोरे पिया। रे रे, फेरो गहिकी सब चलि एतै तऽ हम पी लेने रहबै तऽ केना होतै काम? तू मारते तोहरा कते दुकान चलतो से पहिने ठीक करा त बहुत ढुआ चल चलै छौ। 15-20 हजार चले। ओते चले है, टेंशन केना ले छा तू? ई ढोआ तू पकड़ा। हाँ। आ शटर बंद करा हेलो ने तोर दुकान के, आ हमरा जोरे आबा पिया, ढौआ के ढमकी भुर्रा रहौ ते तेरे। बैठ, बैठ, बैठ। आबा आबा जल्दी जल्दी। साहब के गर्मी अपनी एकर बात नहीं करबे। आबा आबा। साहब दुकान में कोनो छतियो पुगा देते, हमरा पैसा से खाना उठा ले। ले आइली रूप, एक के मिनट। धरा। हाँ, ई नहीं भेलै मर्द वाला बा, उठावा। कहलियो अरे भुल्ला। हाँ। बिजनेस अब कहिया से करबे? खाली पीबे करै छी। बिजनेस बिजनेस दिमाग में हो, लेकिन खा के जा वो 25 लाख रुपया, 10 लाख रुपया उठे जाता है तो की होता है? बिजनेस तो यहाँ का पैसा होते रहते ना। तोरा खाना हम हम दा जोरे। भैया, आब हमरा सिगरेट चाही। ए, सिगरेट पीबे? सिगरेट चाही आब। हमरा दुकान में नहीं हो सिगरेट। मेरा दुकान में तो साइड में भेटतो। अच्छा, साइड में है। अच्छा, नहीं कोनो बात, तू पिया, हम लगाबी है ना। रे, हमें लागे तो नहीं होतो भाई। ए मार दे, तू पिया ना, कते के टेंशन ले जा तू, हम जाइ छी नीला भाव। आइ धियो पुता सब एहि टोला के नहीं अबी। एहि टाइम के तऽ सब पढ़ल चलि जाइ, अथी कतऽ सब बुढ़ियो सब जाइ छै सामान उमान लिए बीड़ी तीड़ी। हे हे हे, केला दुकान में छियै? दुकान वाली है। ऐ चुप, बेसी नहीं बुझ। ओते गर्मी से केला बजै छी आइ? ओते गर्मी तऽ हमने बजै छियै के लगा दिया। कथी? सिगरेट लाओ, सिगरेट। सिगरेट कते वाला दू से कहू। कते वाला से भूलला है? कते वाला सिगरेट हवा? 1 लाख वाला हवा, लाओ। है, 1 लाख वाला कहू सिगरेटो भेलैया? खून में बेसी गर्मी हवा आइ? है, आई बुझ छी कते वाला, सबसे ब्रांडेड है से वाला हमरा चाहिए। ब्रांडेड वाला लेबै तऽ से कहियौ ने। हाँ, लाओ ना जल्दी से ना। लेकिन एगो बात हमरा के एक रत्ती नहीं पसंद पड़ा। हाँ, बजी से पर ऐंठ के एगो बात कहू था, कते के दुकान हवा? 10 लाख के? हाँ हाँ, 10 लाख के। कैला बड़ गर्मी भऽ गेल हवा से? अब तुम देख किन ले, टेंशन नहीं लूंगा। हेलो, हमर दुकान दुकान नहीं बेचऽ के हमरा। हाँ, एगो नीचे एगो हमरा सर, हम पूरा दुकान किनबे तो किनबे, कौन सा रोक के हमरा यार? आ हे, कथी छै? हमर दुकान में नकलगिरी करू? है, जा। अरे रुकल ना ये, अहाँ पिया के ये खेला करै छियै। तोरा बात रे रूपचंद भैया, एगो बात हमरा कहा था मर दे। कथी? बोला ला रुआब से बसता है। नहीं नहीं, कोई बोलते रे। ओकरा समझो हम दुकान लेबे, बसता है वो। ये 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 रुकल ये। हम धरिया। हाँ, धरल तू, ओकरा को दुकान किनते कि नहीं, हम दुकान लेबे। आ हे, अखन तो 10 गो आदमी के बोला के दूध के चुप साथ, तू बेसी गर्मी नहीं देखा, मार डंडा। जल्दी से ना, सिगरेट चाहिए। कथी है? साल के बहुते पैसा, बुझले? हाँ। बुझबे कि अहाँके लक्ष्मी आल है, बुझलियै? सार एते खाइ है ने, हम 20 रुपया खाइ तऽ 20,000 साग जा 20 2000 3000 जोड़ि दै छियै एके बेर। जेना अहाँके सिगरेट ले 20 रुपया के ने, कहियो 50 रुपया के जा दू। 50 रुपया के कोला कथी जो? ठीक है। ये ये। अरे रे सार। आ क्या 200 रुपया? 200 रुपया धर लिअ। दू दियौ एकरा। दे जब एक दिन दे दियौ। आरो कुछो लेतै बौआ, आरो कुछो लेतै, आरो कुछो, आरो कुछो। हाँ, आ भेली नहीं एना के पास में ना खाली। हाँ। कथी ले, कथी? सिगरेट दे लिया। राइट। तो तो या लो लाइट। वाने हाँ। तो कथी भाई यार, धौआ लाओ ना पहिले। लाइटरों के डबा लेबा, लाइटरों के दूध से ले लेबा। अरे सार, ए सही सर तो साहब भगा दे, वो पुलिस से पकड़ा दे। एक मिनट, खराब लाइट पुलिस। भैया उनटे तोला हम खियाबी पियाबी छियो है ना आ तू पुलिस वाला बात केना करे चाहो और भाई कते देर में याद है गुरु साहब गलती भाई रो गलती गलती ये पैसा के गर्मी हँ केहन केहन पैसा के गर्मी वाला के ना गर्मी तो उतर जाई आ तू तो आइ काल्हि के छोरा छे रे बौआ कुछ दिन तो अपने ठंडैबे लोग के तो कामे है चूसे के चूसबे ना करतो कथी छोड़ देतो रे भाई बुला सब हम धऽ लेलियै बुझलियै पाइयो तोर धऽ लेलियो चल भीतर हमरा कहीं गिया तो बुआ हमरा टेंशन हाथ मेरे रोगान अभी मुगी के मार भी हमरा खराब लाग देने सार खराब नहीं देने उल्टा उसा एना के पी सार मन पे तो तरी धऽ दी लेकिन पाइ जे जे तो सार मारू पड़ जेतै चल बोल एको रति सोचलकै विचारलकै आ सम्पत्ति फाँटि लेलकै बोल हमर हिस्सा दऽ दा अहूँ केहन छियै नहि अहूँ एको रत्ती नहि सोचलियै विचारलियै ओकरा दऽ देलियै 25 लाख रुपया। कोन जरूरत छलै? धिया पुता है। रो बह, धिया पुता तू कहै छी ओकरा। आजकल के धिया पुता एहन होइ है, तनिको जे हम ओकरा लए टेर बतेतै तऽ हमरा मारैत कहितै नहि देबौ। तऽ देखलियै ओकर मूड केहन छलै? आइए ओते ओते ढौआ देलियै ओकरा, कथी केना होतै, नहि केना होतै। ओकर सम्पत्ति आब ओ जे करू, हमरा ओहिसँ मतलब नहि है। जेटका के फाँट हम रखने छी ने, जेटका बेटा तऽ हमरा नहि कुछो कहत। से बात नहि, धिया पुता है अखनी। 25 लाख के कथी केना होतै, नहि केना चुप होतै। अहाँ नहि बाजू। अहाँ ओकर चिंता छोड़ि दियौ। ओ धिया पुता नहि है, ओ सार बड़ बुझे है के बुझ दियौ ओकरा। कोइ कुछो हम ओकरा दरे मारि खाइ जाउ ने। झारखंडे मारे है। एग्रीमेंट करबऽ पड़तै आ एते लेट करतै तऽ एनामे तऽ बिल्डिंग वाला केना मानतै? कतहु चलि जेतै तऽ बस। आब ओकरा 10 बेर फोन कर, फोन कर। ई सार भुल्ला से बात बुझतै? कथी होइ छलै अखनी तक रह? नींदे ने छले टूटी भैया, काल्हि बेसी रहै छै। एना करबी तऽ बिजनेस चलतौ? आँय, 9 9 बजे तक सुतले रहबी तऽ बिजनेस होतौ? अखन तऽ सटलो नहि दियाल हो, सुतान चालू भऽ गेल हो। छोरा ने ओते टेंशन जतेलिए, चैन के नींद हमरा सुअ दान हो। तोरा टेंशन नहि रहबै, हमरा टेंशन हो। है भैया, पेपरे बनबा के है ने, 5 लाख रुपया दऽ देने छी, 10 लाख दऽ के बस 3 नहीं साल तऽ के लागे। पैसा दऽ देने छी आ पेपर नहि बनेबी तऽ पैसा बुरा वाला नहि बात भेल तब? चला चला, बना दै छी पेपरो, चल। देखी बुला, तोरा दस दस 5 लाख रुपया तोरा तऽ बिल्डिंगे के भऽ गेलो है ना। 10 लाख के तोरा ओहिमे सामान भऽ जेतौ। है ना, तेकर बाद तोरा फर्नीचर के भऽ जेतौ। बेसी खर्चा होतौ, सब पैसा लाबऽ पड़तौ तोरा। जहिया से ई गांव से अयलैया तहिया सुरुपचनवा ओकरे पच्छा पच्छा बेहाल रहे। रहो कैला नहीं, पैसा वाला है नहीं तो पैसा के पच्छा तो कोई भी भोगे। ठीके है, कते दिन एकरो सबके चला चलती। पैसा आई निकाल फुर होबे करते तो रुपचनवा अपने ओकर पछोड़ छोड़ देते। केहन लोभी थी से तो होबे कर। टेंशन नहीं कर, टेंशन नहीं कर। टेंशन के उपाय है दारू। दारू नहीं पीबी तो तोरा टेंशन नहीं होता। की कहियो सार, ओ आदमी फ्रॉड में गेल गेल हो, की कहियो। आब कथी कहै छै हमरा कह न। हम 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 तोरा कहली रो टाइमली सब कुछ कर भाई, टाइमली तू कर ले न आय। लाबा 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 लाबा। आ प्लॉट निकलि गेलौ तऽ आब एहिमे टेंशन तऽ ओना हमरो होइए। हमरा परिवार सार, हमरा तऽ सार पियर करा के देने छै कते दिन पियर न सार कते आमदनी हमरा हमरा। ले ले, पी, टेंशन नहीं कर, पी। आइ उ वाला ना चाही, पूरा हमरा खुला चाही, एकदम सार के दम कर। रे पागल रे, खुला कैला मारबे? ब्रांडेड दऽ दै छी ने एके बेर। 6599 रुपया जति के अबे, बुझलियै? एकदम पूरा। लबा लबा, उहे लबा सार। 15 लाख रुपया लऽ के भागि गेलै। टेंशन से माथा हमर खराब भए गेल। देखी, ई ओना अरना बियर है, बुझलियै? आ एहि भीतर में एहन चीज रखने छियै। तै के पड़ाइ छै तोरा 6000 रुपया। अइ के? हाँ, अरना बियर समझ के नहीं पिए एकरा, एकरा ब्रांडेड समझ के पिए, बुझले ना? धरा धरा धरा। एकदम उ अरना समझ के नहीं पिए के फेरो कह दै छियो। आए हो भैया। आँय? तू नहीं चिन्हल ह कि वो आदमी फ्रॉड है? रे रे, आदमी के मुंह देख के बुझा सकबी आदमी केहन है? हैं? हम लके छै, तू सब रहल छा। छोड़ न भोला, कथी टेंशन नहीं छै रे। ओना तो तोरा लाख नहीं 10 लाख रुपया बाँचल हो, ठीक? 2.5 2.75 लाख रुपया तक हमर भऽ गेल हो तो। अब चक्को नहीं खैने छै तऽ आब कहबू तऽ कथी? आ तोरा 1.5 1.75 लाख रुपया तोरा बहुत लगलियो तऽ भऽ गेल। लगलियो के? हाँ, तो 5 6.5 लाख रुपया तऽ नहि आब रहि जेतौ, 3 3 4 लाख रुपया। आ 3 4 लाख रुपया आब रहि गेलौ तोरा लग तऽ ऐसे तऽ इहे होतो। पहला लऽ ले आ कचरी मुरही आ समोसा ये सब छोला। हे, पागल छा तू हो। हम घरे से कथी क के सपना सोच के आयल छली कि बड़का मॉल खोलबै, ई 2-3 रुपया वाला कचरी के दुकान नहीं। अरे साहब 3-4 लाख में हम कहीं तोरा बाव मॉल खोल देता हैं साहब, ठेले भी 4 रुपया वाला तोरा 1.5 लाख रुपया पड़तो। 1.5 लाख तो कथी है? अच्छा नहीं कोनो बात, लावा गिलास लावा। लेकिन एगो बात, हाँ ठेला चलबे वाला स्टाफ भ जती ने? ठेला चलबे वाला स्टाफ हो तो लेकिन 30,000 के महीना लेतो। 30,000? अभी हाँ तो कथी 30,000 तो 30,000 के जे महीना लेते हाँ। तो 50,000 के आमदनी होती ना? हाँ ओते भ जेतै। हो जाती ना? हाँ भ 50,000 एतौ। चलि जेतै ना? तो कथी के टेंशन है, 30,000 वो करा 20,000 अपन खर्च हुआ, बात हाँ। खत्म। 20,000 में तोरा एने तो मौज मस्ती रहतो। हाँ। 500 तो 6,000 7,000 हमरा दुकान के रहतो, 1-2,000 ना 10,000 तोरा तो तोरा चोखे बचतो। हाँ। ले ले पी पी रुक गिलास। ये जेठकी बड बजैत रहे है जे 25 लाख लऽ गेलै फाटि के, कोन बिजनेस केलकै नहि केलकै, कहियो बाप मतारि लए फोनो नहि करै है, एहने बेटा होइ है। है उ बजतै कैला, ओकर फाँट हम देने छी से उ बजै के। आ हमरो लऽ गइए, उ तऽ बजबे करै है। आ ये 25 लाख रुपया जे लऽ गेलै आ कोनो बिजनेस केने रहितियै तऽ जनकपुर कते लोग जाइ अबै है, कोइ ने बजतियै जे हँ तोहर बेटा ई बिजनेस केलकौ, नहि अइतियै खबर। अहाँ सोचै छियै एते कैला? जब उ अपन जीवन के बारे में अपने सोचऽ लगलै तऽ अहाँ कैला सोचबै, हम कैला सोचबै? धिया पुता केनो भऽ जाइ है ने तऽ मतारि बापके सोचेबे करै है, बुझलियै? हमरा ताहि खातिर सोचाइए जेना हमरा मनमे बुझाइए हमर बेटा लए जेना कुछो नहि रहि गेल है, ताहि खातिर अपना सबसँ बातचीत नहि करैए कि घमंड में चरम चूर है उ, अब बात केना करतै? जाइए चिंता कर झूठे के। जखनी ओकर बारेमे बजै छियै तखनी अहाँ पितेबे करै छी। वो हमरा हाथ जुत में नहीं है, नहीं हम ओकरा लागी सोचबै। से सोचऽ वाला बेटा रहते तऽ कहते अखनी बाप है तऽ उ संपत्ति लऽ कऽ जैतै, वो अपन हिस्सा मांगि लेलक हमरा से। नाइनटा बात नहीं है, बुझलियै? ओ जे करू हमरा कोनो मतलब नहीं है, अहाँके बड़ मतलब है ने, तऽ एहने सोचैत रहू आ विचारैत रहू, हमरा काम करऽ जाइ छै। मर्दबा के जेना बुझाइ है एको रत्ती नहि फिकर है बेटा के, ओहो तऽ बेटे है ने। कथी है? एगो सिगरेट दू ना, बड़ किस के मजबूर कर देना। पैसा हवा तऽ लू आ नहीं तऽ आगा बढ़ू। ऐसे पहिने भौजी तऽ उधारिये छलै चलै, तऽ उधारिये दू ना हमरा। उधारी आब नहीं चलै है, अब नगदा नगदी चलै है। है कहूँ अहाँके ढौआ हम रखने छी से ओना बजै छी आँय? तऽ दइए देने छी तऽ हम उधारी नहीं देब, जाउ ना दोसर दुकान में। यौ भाई केला पैसा के धमकी ओते डेरबी छियै। पैसा ओ भाई एको रुपया नहीं रहो। पैसा न कौड़ी हवा अब यह तो सब करऽ लागी, सिगरेट पी अब घमंड टूट गेलै आब केकरो केकरो की नहीं देब तऽ? है नहीं है कहली ना ढोला ना ई मुंह तऽ ककरा दऽ दी सिगरेट लोक, दोकान खोल कऽ बैठल छी उधारिये दिअ ला। घमंड टूटलै ने आब, जबे गड्डी छलै ताबे खूब चलैत छलै, आब कोन बाउ घर से पीबा। चल भैया है। क्या? हम छी भुल्ला। भुल्ला? हाँ। कौन भुल्ला? अपना गांव पर के भुल्ला। गांव? ए, गांव गांव नहीं कर। अच्छा कथी है? ए, बाहर करे छी जे हम कोनो आदमी से बात कर नहीं आयल छी, बुझले भाई? अरे, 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 अरे। हे, भूख बड़ी रुका ना मरते, भूख बड़ी तान के लागल है, कुछ खाए ला। अरे? भूख बड़ी तान के लागल है। कथी सारे जे तोरा बाप हमर कथी कह देने भनसा घर है तोर बाप के जा। है आ तो। दाल भात क दियो खा खिया दिया। राती पता समय पर ढवा दे दी छियो त हमरा दाना। समय पर ढवा दे छले नहीं दे छले उ बात खत्म। अखनी तोरा लहौ पाय आ पाय हो तो ला आ खो देखिया कते आदमी खा के गेले। ए हे बड़ी जोर से भूख लागल, कनी एमे से एक मुट्ठी दऽ दाना हो। एकटा तोरा हम भूजा के बादाम नहीं देबो। आब कथी कहै छै से बे? सब पैसे के अबे है। यार गोर लगे छै, सिगरेट के सीख हमरा बड़ी तान के लागल है, हमरा सिगरेट पिया दा के नगर। सिगरेट पिया के मन हा? हाँ। त एना कर, ओइ रोड पर जो चौपाई पर बैठ लिया आ एना कर लिया दुनू हाथ, एहि पर 10 पाँच झेड़ जेतौ सिगरेट के धुआं निकल जेतौ। भीख मांगे जाओ हो। कैसे? कथी ए तोरा पैसा सेठ गेलो तऽ आब तोहर रुआब हम सब जब तक पैसा चलो तब तक कनि सही ले लियो आब या ने सार और ठंडी नहीं देबो सार। लेकिन जे होस एहने एहने मूर्ख चल अब ना तो अपनो बिजनेस ई सब बढ़िया चलते। लेकिन एहन काम करना कनि गलते बात है सार। अबै हमरा तऽ कथी हमरा झोंक पर चढ़ते सार के हम पूरा संपत्ति बिरहा दे। पैसा हाँ पैसा तो नहीं क्या बड़ी जोर से ना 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 पैसा देबो तो बहुत दादा ना हो बड़ी ना ना पैसा देबो तो पैसा हाँ पैसा लाबो दे देबो देबा ना पैसा हाँ तो लाबो। हौ ई सब बसिया बुझाइ छौ इहे दादा ना पैसा दादा हाँ तो एक के झापट मारबो जे अपने मतलब सिटी लाइन पकड़ ले बस। कते किसके भूख लागल हो। माई है खाना छै बना ले खइबे ना। कथी भेल? हे जाउ ना, नहीं खाइ छी हम। हमरा अपन बेटा के लागी सोचाई हो पता ही नहीं केना ही नहीं खेलके कि नहीं खेलके से ककरो कोनो मतलब नहीं। हमर बेटा दियो पूछते आ खाओ माई खाओ जा तो ई सब खाइया तोरा तोर ससुरे के बड़ भूख लगी छ। झुटक के करे जा फोटी कते घर में आरो आदमी नहीं है बस ये आय आ झुटक के छोटके बेटा छोटका बेटा कते जेटका बेटा नहीं है वहां क्या है ना बड़ निक है कमाई खटाए खाए है बात होई है ओकरा से बात नहीं हुए। तू जा एतऽ से जा हम नहीं खेबै। हां हमर बात है कि ओहने कोट लगी हब जे मन से कर। मर्दवा के कहै छियै कोना के पता लगाउ तऽ नहीं ओकरा सुनता है। खाली ओकरा आनि लऽ गेली पैसा लऽ गेली मांगि के तै खाती। भुला रे भुला बेटा कथी भेलै या माय के तू बेहोश भऽ गेल बुझाय। कनिया कनिया पानी दे ना कनी। कथी भेल अहाँ के यार? अरे कथी भेल कनी पानी दे ना भुला या देखै छ बेहोश भऽ गेल छै। अरे बेटा कथी भेल केना हालत भऽ गेल हमर बेटा के। पानी पीपा दै छ दै छ ले माई लो बेटा रे बेटा उठ उठ पानी ये पी उठो ना ये उठ तो पानी पी। नाटक करै छी भुला। बा केकरा देखै छियै हम? ये देखियौ ना एलै ए, केला ले ये रुकू ना। एने कैले ई तऽ बिजनेस करऽ गेल छलै ने। देखियौ ने, मन खराब बुझाए, बाद में कैले टोटे छियो ना। उठ बेटा, उठ। 25 लाख लैयो के तोहर हालत एहन है? 25 लाख रुपया हम नहीं खेलिए। कथी भेलो 25 लाख रुपया तऽ? तोरा छौरी के दऽ देने होतै। रुपया बुड़ि गेलै। कहली बिजनेस करब, हमर फाट दऽ दऽ। ओ सार रूपचनवा के चक्कर में कोनो बिजनेस नहीं भेल। ओने ठकतो तोरा दोसर कोई। कोनो काम में मेहनत लगे आ तू मेहनत कर कहियो नहीं जान रही, बुझली? हमरा से गलती भऽ गेलै पापा। 25 लाख बुरा के आब तोरा कहै छी, गलती भऽ गेलै। आब कोन मुंह से तू एहि घर में रहबही? अरे बेटा, सब अपन फाट हिस्सा के सब कुछ लो गेले तू। बाबा, हमरा समझ में चलि गेल। दुनिया के कोनो काम रहते, जाले नहीं ओहिमे टाइम देते, जाले नहीं मन लगा के करते, ओकरा बोते ओ काम सक्सेसफुल नहीं होते। कोनो काम में, बेटा सुन ले, कोनो काम में जेना खेले है आदमी तेना मजा नहीं अबे है। काम लोग के मारि के करऽ पड़े है आ धीरे धीरे ओहि काम में मजा लागल लगे। चाहे पढ़ाई होय, चाहे खेती बाड़ी होय, चाहे बिजनेस व्यापार करे, कुछो करे, लेकिन ओकरा एकटा तपस्या जिका करऽ पड़े है, तभी सफल होय आदमी, बुझलही? बुझि गेलियै, लेकिन की कहियो, ओहे जाके दोसर पर दोष नहीं दही। तू ओहो लन 10 बजे उठे चली होइत। हम जे तोहर आदत देखने छियौ, घर में उठे छली कि नहीं उठे छली? उठी छलियै। अपन करनी नीके नहीं आ दोसर के दोख दै हो। सुपन, आ बाद में से कथी होते? जे होय के छली से भऽ गेलै ना। हाँ, कन्या, एते बुराइयो के हमर बेटा अपन सीख लेलकै ने, ओकरा ज्ञान मिल गेलै ने, तऽ वएह बहुते बड़का बात है। चल, आब जे कहबो से करबही कि ने? हाँ, करू। चल। चल बेटा, चल। कते दिन से नहीं खेले छै, देख। आब कन्या, दह खाइ ले। अभी छियै हम। बाप रे बा, हाय हाय, बेटा 25 लाख रुपया बुरा देलकै। अभी बेटा करे आ बेटी करे अभी हब ओहने केना हम एकरा छोड़ि देबी से?